आजुक दिन मनुख जाति के जीवन के पापक के कारणे तरह तरह के विपत्ति, उलझन, अशांति में पड़ि कऽ सच्चा जीवन के ज्योति सँ भटकि गेलहुँ अछि। हुनका नहीं मालूम छनि कि जीवन के नीक ज्योति की अछि। यह लेल TWR India असक इजोत कार्यक्रम के लऽ कऽ अहाँ के बीच में प्रस्तुत कऽ रहल छथिन कि सब जनजीवन के उद्देश्य के समझि कऽ जीवनक ज्योति में आगाँ भऽ सकी आ परमेश्वरक संग हुनका मिलाप भऽ जाय। यह बाइबलक सिलसिलेवार अध्ययन पर आधारित अछि। कृपया कऽ अहाँ देखू, सुनू, परमेश्वर अहाँ के जनजीवन के ज्योति आ इजोत ठहरेक। हम आर अहाँ के एक बेर अभिनंदन कऽ रहल छी। तहन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम में हमर अभिवादन के स्वीकार करू। हमर भाई बहिन, हमारी प्रार्थना अछि जे अहाँ सब जेना पवित्र पोथीके अध्ययन में सम्मिलित भऽ रहल छी, एहि तरह होइत रहू। किएक तऽ मनुख जातिके विषयमे एहिसँ बढ़िकऽ आर किछु नहि भऽ सकैछ। आजुक दिन जाय अध्ययन हमरा लोकनि आबि रहल छी ओ थिक यूहन्नाक रचल सुसमाचार, तकर 8 अध्याय 1 पदसँ लऽ कऽ 24 पद धरि हमरा लोकनि आजुक दिन अध्ययन करब। बाँकी जे बचि जायत तकर अध्ययन हमरा लोकनि दोसर दिन करब। अब हमरा संगे अहूँ खोलि लिअ यूहन्नाक पोथी तकर 8 अध्याय। यूहन्नाक पोथी तकर 8 अध्याय। एकटा व्यभिचारिणी स्त्रीक प्रसंगसँ 8 अध्यायक आरम्भ होइत अछि। जे स्त्री घृणित काज करैत धरायल गेलीह वा एना कहियो धरायल छलीह, प्रभु यीशु मसीह और धार्मिक नेताके बीचमे एहि सन्दर्भमे खूब बढ़ि चढ़ि कऽ गपशप भऽ रहल छनि वा एना कहियो वाद विवाद भऽ रहल छनि। ओ एहिठाम एहि बातक प्रकाशन करैत छथि कि जे प्रभु यीशु मसीह संसारक इजोत थिकाह आ जे संसारक माध्यमसँ स्वयंके, अर्थात प्रभु यीशु मसीह स्वयंके अपना आपके पिताके पुतक रूपमे एहिठाम प्रकट कऽ रहल छथि। तहन प्रभु यीशु मसीहके एहिठाम प्रगटीकरण पिताके पुतक रूपमे होइत अछि। किएक तऽ एहि बीचमे जे विश्वासक कथा आबैत अछि तकरो हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। तहन हमरा लोकनि देखैत छी कि जँ हमरा सब अपन पापक अंगीकार करब आ प्रभु यीशु मसीहके अपना हृदयमे स्वीकार करब तऽ कथा हमरो सबक जिंदगीमे चित्रार्थ भऽ सकैछ। अब जे कथा हमरा लोकनि देख रहल छी ओ थिक परमेश्वरक विषयमे जे ओ कोना के पापी लोकके क्षमा करबाक लेल एहि संसारमे आयल रहथि। अहाँ तऽ प्रभुमे छी, तहन एहि बातक अहाँ खूब नीकसँ बुझि सकलहुँ हेँ। विशेष रूपे कलीसियाके जे सदस्य छथि हुनका एहि बातक ज्ञान रखनाइ बहुत जरूरी छनि कि अहाँ लोकके एहि बातक बता सकी कि प्रभु यीशु मसीह एहि द्वारे संसारमे आयल छलाह कि जे केओ पापी छथि ओ पापक छोड़ि कऽ प्रभुक संगतिमे आबि सकैत छथिन। अर्थात सोझ गप एना बुझियौ कि प्रभु यीशु मसीह पापीसँ प्रेम राखैत छथि मुदा पापसँ प्रेम नहि राखैत छथि। तहना एहि बातक एक बेर आर सुनि लियौ, प्रभु यीशु मसीह पापीसँ प्रेम राखैत छथि मुदा पापसँ प्रेम नहि राखैत छथिन। अर्थात हुनका पापसँ घृणा छनि आ पापीसँ प्रेम छनि। तहन एहि बातक अभिराम एहि तरह होइत अछि कि जँ हमरा सब हुनका गंभीरतासँ लऽ रहल छी तहने, मुदा जँ गपशप सुनि कऽ एम्हर ओम्हर लऽ जाइत छी तहन एहि बातसँ कोनो विशेष फायदा अहाँके नहि होइत। जँ अहाँ एहि बातक बड गंभीरतासँ अपन जिंदगीमे लऽ रहल छी आ तकरा स्वीकार कऽ रहल छी कि जे हमरासँ गलती भऽ गेल, हम पाप कयने छी, तहन एहि बातक उदारीकरण अहाँके जिंदगीमे भऽ सकैछ। अंग्रेजीमे एहिठाम एकटा बात बतायल गेल छै। एहि भाषाके रूपांतरण मूल रूपे यूनानी भाषामे कयल गेल रहैक। नवा नियमक पोथीमे सर्वप्रथम ग्रीक भाषामे लिखल गेल छल। तहन परमेश्वरक वचनक एहिठाम कतेक महत्व देल जाइत अछि एहि कथाके अहाँ बुझब। किएक तऽ जे दोसर भाषामे एहि पोथीके रूपांतरण भेल अछि, बहुत विद्वान सब कहै छथि कि एहि घटनाके विषयमे ओतऽ नहि बतायल गेल छैक, मुदा जे भाषाके प्रयोग हमरा लोकनि कऽ रहल छी ओहि भाषामे एहिठाम एहि बातक युक्ति कयल गेल छैक। तहन आब अहाँके मन एम्हर ओम्हर नहि जायक, एम्हर ओम्हर नहि छितरायब। अध्याय 8 परमेश्वरक 6 काजक संज्ञा देवल जा सकैछ, जतऽ पापक साथे कोनो प्रकारक समझौता नहि कयल जायत। एहि बातक गंभीरता सेहो बतायल गेल छै। जेना हम आजुक दिन अहाँसँ बाजलहुँ हेँ कि प्रभुके पापीसँ प्रेम छनि, पापसँ प्रेम नहि छनि, एहि बातक अध्यायमे पुष्टिकरण होइत अछि। मुदा प्रभु यीशु जैतूनक पहाड़ पर गेलाह, ओ भिनसरमे पुनः मन्दिरमे अयलाह आ सब केओ हुनका लग अयलाह और ओ बैस कऽ उपदेश दिअ लगलाह। एहि बातक हमरा लोकनि 1 आ 2 पदमे अध्यायके देखैत छी। पवित्र पोथीके किछु रूपान्तरमे एहि घटनाक चर्चा नहि कयल गेल छैक, कारणे ओ सब एहि बातक महत्व नहि बुझैत छलाह। स्मरण करब, एहि घटनाक पूर्व पहिल रातिमे यहूदीक महासभाक बैठक भेल छल। ओहि महासभाके सेनिड्रियन कहल जाइत अछि। ओहि महासभामे एहि बातक ऊपर विवाद भऽ गेल छलैक जे यीशु मसीह के थिकाह। मुदा किछु लोग एहि बातक ऊपर विश्वास कयलथि कि भऽ सकैछ कि ओ मसीह छथि, मुदा बहुत केओ एहि बातक ऊपर विश्वास नहि कयलथि, किएक तऽ ओ सबमे बहुत केओ वा एना कहियौ जतेक लोग ओतऽ उपस्थित छलाह ओहिमे प्रतिशत लोग बेसी प्रभु यीशु मसीहके ऊपर विश्वास नहि राखयवला छलाह। एना कहियौ हुनका सब घृणा आ ईर्ष्यासँ भरल रहनि। ओहि बातक सुनि कऽ जे सोचैत रहथि कि कतेक आ कतऽ के छथि हमरा लोकनि जानैत छी, मुदा ओ सब बुझैत रहथि कि ओ कतऽ छथि, किनका घरमे जन्म लेने छथि। एहि तरहसँ ओ हुनका बहुत नीक दृष्टिसँ नहि देखैत रहनि। तहन हमरा लोकनि देखै छी कि निकुदेमुस एहि बातक ऊपर बड्ड जोर देलाह आ जे केओ मसीह थिकाह, कारणे ओ प्रभु यीशु मसीहके बड्ड जाँच परख कऽ एहि बातक जानि चुकल छलाह जे इएह प्रभु छथि। हमरो लोकनि जाँच परख कऽ सकैत छी। एहि बातक छूट पवित्र पोथी बाइबिलमे देवल गेल छै कि अहाँ आँखि मुनि कऽ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके रूपमे स्वीकार नहि करू। जँ अहाँ पढ़ल लिखल बेसी लोग छी, मुदा एहि बातक जँ आत्मिक रूपे आर विशेष रूपे जानैके इच्छा राखैत छी, तहन निश्चित रूपेण प्रभु यीशु मसीहके एहि घटनाके, हुनक जन्मक अपना मनसँ नहि, मुदा प्रार्थना कऽ कऽ पवित्र पोथीमे गंभीर रूपे अध्ययन करू, तकरा बादे हुनका स्वीकार करू। तहन अहाँ देखबै कि अहाँके जिंदगीमे भिनसर भऽ गेल अछि, अर्थात एकटा नव जेरूसलम अहाँके जिंदगीमे आबि गेल अछि। आ मन्दिरमे बैस कऽ पिताके काज करनाइ आरम्भ कऽ देलनि। तहन शास्त्री और फरीसी एक एक स्त्री आनलथि जे स्त्री व्यभिचारमे पड़ल गेल छली। ओ सब तकरा बीचमे ठाढ़ कऽ देलनि और यीशुसँ कहलनि। जँ अहाँ एहि पदक पढ़बै तऽ ओतऽ एहि तरह बतायल गेल छैक। तहन शास्त्री और फरीसी एक स्त्रीके आनलथि, ई स्त्री व्यभिचारमे पकड़ल गेल छली। ओ सब तकरा बीचमे ठाढ़ कऽ देलनि और यीशुसँ कहलनि, हे गुरु, ई स्त्री तऽ व्यभिचार करैत पकड़ायल गेल अछि। यूहन्नाक रचल सुसमाचार तकर 8 अध्याय तकर 3 आ 4 पदमे एहि बातक बतायल गेल छै। ओ सब प्रभु यीशुके जाँच करबाक लेल एहि बातक कहलथि जे प्रभु यीशु मसीह हिनक परीक्षाक विषयमे, हिनक व्यभिचारक विषयमे, हिनक अपवित्रताक विषयमे, हिनक पापक विषयमे अपन निर्णय कोन तरहक दऽ रहल छथि। हमर भाई बहिन, ओहिठाम जतेक फरीसी आ सदुकी आ धर्म वृद्ध लोक सब छलाह ओ प्रभु यीशु मसीहक परीक्षा लेबामे रहथि। हमरो सब एहि संसारमे एहि तरहक विचार राखैत छी कि अमुक आदमी कोन तरहक छथि आ हुनकामे अमुक तरहक विचार कोन तरहक छनि। ओ स्त्री दोखी छली, एहिमे तऽ कनिको संदेह नहि थिक। व्यभिचारक प्रभु यीशु मसीह सेहो पाप कहैत छथि, एहूमे कनिको संदेह नहि थिक। धर्मक व्यवस्थामे मूसा हमरा सभक एहि बातक आज्ञा देने छथि जे हमरा सब एहन स्त्रीक ऊपर पाथरक बरखा कऽ दिएक। एहिसँ एहि स्त्रीक विषयमे अहाँ की कहैत छी? ओ सब यीशुके परखबाक लेल एहि तरहक प्रश्न करैत छथि जाहिसँ यीशुक ऊपर दोख लगेबाक हेतु कोनो सुराग पाबैक। एहि बातक हमरा लोकनि 5 आ 6 पदमे देखैत छी। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि संसारमे बहुत लोग वा एना कहियौ कि प्रतिशत लोकक संज्ञा एहि तरहक छनि कि जे लोक दोसर गोटेके कमजोरी खोजैके फेरामे रहैत छथिन कि ओ कतऽ कमजोर छथि आ हुनक कमजोरी पकड़ि कऽ हुनका ओहिठाम दबोच लेबैक। एहि तरहक इच्छा राखैवला एखनो लोकक कमी नहि छैक। मुदा हम एना कहब कि आजुक परिप्रेक्ष्यमे एहि तरहक लोकक बढ़ोतरी भऽ रहल अछि। हमरा लोकनि जहन गामक परिप्रेक्ष्यमे देखै छी, ओतौ हमरा लोकनि देखै छी कि बहुत लोक एहने छथि कि लोकसब दोसराके दोख देखबाक फेरामे रहैत छथि, मुदा ओ कतेक दोखी छथि, ओ कतेक पवित्र छथि, एहि बातक ऊपर कहियो विचार नहि राखैत छथि। मुदा दोसर गोटेक दुख आ दोसर गोटेक अपवित्रता हुनका दूरेसँ झलकैत छनि। की अहाँके आँखि एहि तरहक इच्छा राखैत अछि? की अहाँके लोक एहि तरहक जानैत छथि? ओ सब मूसाके व्यवस्थाके कारणे एहि तरहक कथा कहलनि। तहन एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु यीशु मसीह ओहि कालमे बड शान्त छलाह आ किछु नहि बजलाह। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी जे पवित्र पोथीके ओहि बातक एहिठाम भविष्यवाणी पूर्ण होइत अछि जे मूसा अपन पोथीमे कहैत छथि, ईसाया अपन पोथीमे कहैत छथिन। ईसाया कहैत छनि कि ओ तऽ चुपचाप छलाह आ लोकसभ हुनका ऊपर दोख आ दोखारोपण करनाइ आरम्भ कऽ देने रहथि। लोकसभ हुनक दोख खोजैत रहथिन कि कोनो ने कोनो कारण एहन भेटिक, कोनो ने कोनो एहन सुराग हमरा मिलैक कि प्रभु यीशु मसीहके हमरा लोकनि पकड़वा दिएक वा पकड़ि लिएक। एहि तरहक व्यवस्था अहाँ देख सकैत छी, एहि तरहक मानसिकता अहाँ देख सकलहुँ हेँ। ई तऽ बड्ड महत्वपूर्ण बात अछि आ आजुक दिन एहि तरहक व्यवस्था हमरा लोकनि संसारमे देख सकैत छी। ओ व्यभिचारिणी स्त्रीके सम्मुखमे बड्ड ठाढ़ भऽ कऽ कयल गेल पापक विषयमे एहिठाम बतायल गेल अछि। एहि कहानीके विषयमे अहाँ जरूर सुनने होयब, किएक तऽ ई कहानी बड्ड प्रसिद्ध अछि कि ओ स्त्री व्यभिचारमे पकड़ल गेल छली आ हुनका प्रभु यीशु मसीहके लग आनल गेलनि। मुदा प्रभु यीशु मसीह बड्ड स्पष्ट आदेश दऽ रहल छथि जे आदेश बुद्धिमत्तासँ भरपूर आओर महत्वपूर्ण सेहो अछि। भजन 90 के जँ अहाँ देखबै तकर 8 पदमे एहि बातक ज्ञान बतायल गेल छैक। जहन ओ सब यीशुसँ पुछलनि वा इनका एना कहियो हुनकासँ पूछल गेलनि, तहन यीशु सोझ भऽ कऽ हुनका कहलनि, अहाँमे जे निष्पाप छी वएह पुरुष एहि स्त्रीके ऊपर पाथर मारैक। एहि पदक अहाँ बहुत बेर सुनने होबै, किएक तऽ हम जेना गाम पर जाइत छी तऽ लोकसभ एहि कथाके विषयमे हमरा कहैत छथि। मुदा आजुक दिन एहि कथाके पुष्टिकरण सत्यापन पवित्र पोथी बाइबिलसँ हम अहाँके सन्मुखमे कऽ रहल छी। 8 अध्यायमे जहन ओ सब यीशुसँ पुछलथि जे अहाँ एहि स्त्रीके विषयमे की कहैत छी, तहन प्रभु यीशु मसीह हुनका कहलनि, अहाँमे से जे केओ निष्पाप छी वएह पुरुष एहि स्त्रीके ऊपर पहिल पाथर मारैक। आ ओ पुनः झुकि कऽ भूमिके ऊपर किछु लिखऽ लगलाह। जहन ओ सब यीशुके बातक सुनलखिन तहन बड़कासँ लऽ कऽ छोटका तक एहि बातक अभिव्यक्ति एहिठाम करैत छथि। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि, यूहन्नाक रचल सुसमाचार तकर 8 अध्याय तकर 7 पदसँ लऽ कऽ 9 पदमे एहि बातक अभिव्यक्ति कयल गेल छैक। आ ओहिठामसँ ओ सब चलि गेलाह। प्रभु यीशु असगरे ओहिठाम बचि गेलाह आर ओ स्त्री। देखियौ एहिठामक दृश्य कतेक नीक आ पवित्र जकाँ लागैत अछि। ओहिठाम जतेक लोक छलाह ओहिमे सँ सब केओ एहिठामसँ चलि गेलाह, किएक तऽ ओ सब पापी रहथि। एहि बातक ओ स्वयं स्वीकार कयलथि, किएक तऽ ओहिमे सँ एहन केओ नहि छलाह जिनकासँ कहियो कोनो तरहक पाप नहि भेल रहनि। हुनका ऊपर पाथरक बरखा करऽवला केओ नहि छलाह, सब केओ हुनका छोड़ि कऽ ओहिठामसँ चलि गेलनि। मुदा ओ स्त्री आ प्रभु यीशु मसीह एहिठाम बचि गेल छथि। जँ अहाँ दुनू दिस देखैत छी तऽ एक तरफ अहाँ देखैत छी कि महाधर्मी स्वयं प्रभु यीशु मसीह ठाढ़ छथि आ दोसर दिस व्यभिचारिणी स्त्री। एहिठाम प्रभु यीशु मसीह स्वयंके महान न्यायाधीशक रूपमे प्रकट कऽ रहल छथि। एहिमे हमरो सभक किछु नहि भेटत से नहि, हमरो लोकनि सीख सकैत छी कि मान लियौ हमरो सभक बीचमे जँ एहि तरहक अवसर आबैक, जँ केओ पापमे स्त्री पकड़ाबैक तऽ की हमरा लोकनि हुनका संगे कोन तरहक व्यवहार करी। हमर भाई बहिन, मान लियौ स्त्री पापमे पकड़ायल छली, प्रभु यीशु मसीहके पूर्ण अधिकार रहनि जे हुनका दण्ड दिएक। मुदा प्रभु यीशु मसीहके विचार भेलनि कि जँ ई स्त्री स्वीकार कऽ लेती प्रभुके तऽ हिनक जिनगी धन धन भऽ जेतनि आ ई स्वर्ग राजमे प्रवेश करती। मुदा जँ हिनका हम अनेरे कोनो तरहक बात कऽ के एहिठामसँ पठा देबनि वा दण्डक आज्ञा दऽ देबनि ती अनेरे मारल जेती आ ई स्वर्गमे कहियो प्रवेश नहि करती। तहन प्रभु यीशु मसीहके एहिठाम प्रेमके हमरा लोकनि देखै छी कि ओ कतेक प्रेम पापीसँ करैत छथि। जेना हम आजुक दिन आरम्भेमे एहि बातक अहाँके बाजि चुकल छलहुँ हेँ कि प्रभु यीशु मसीह पापीसँ प्रेम करैत छथि। यीशु एहिठाम एहि बातक प्रगटीकरण अपन पोथीमे करैत छथि वा एना कहियो अपन युक्तिमे कऽ रहल छथि। आजुक दिन हमरा लोकनि एहि बातक पूछि सकलहुँ हेँ, जानि सकलहुँ हेँ कि प्रभु यीशु मसीह अहाँसँ प्रेम राखैत छथि। हमर भाई बहिन, एहि तरहक बात अहूँक जिनगीमे भऽ सकैछ। तहनहुँ 11 पदक देखब, ओ बाजली जे केओ नहि हे प्रभु। प्रभु यीशु कहलनि, हमहूँ अहाँके दण्डक आज्ञा नहि देब, जाउ और आबसँ अहाँ पाप नहि करब। एहिठाम एहि बातक एहि पदक एक बेर अहाँ आओर पढ़ि कऽ देखियौ, ओतऽ एहि तरह लिखल गेल छैक, ओ बाजली जे केओ नहि हे प्रभु। प्रभु यीशु मसीह कहलनि, हमहूँ अहाँके दण्डक आज्ञा नहि दऽ रहल छी, अहाँ जाउ आ आजुक दिनसँ अहाँ पाप नहि करब। एहि बातक प्रभु एहि द्वारा कहलनि किएक तऽ हुनका मनमे एहि तरहक इच्छा रहनि कि हम तऽ पापीसँ प्रेम राखैत छी, जहन ई पापके छोड़ि देती तऽ ई हमर पुत्री बनि जेती। ई स्त्री पापक कारणे पकड़ायल गेल छली आ मूसाक व्यवस्थाक कारणे हिनका ऊपर पाथरक बरखा हुअवला रहनि आ हुनक व्यवस्थाक कारणे ई सेहो सत्य छल। मुदा एहिठाम प्रभु एहि बातक आज्ञा दे रहल छथिन कि ईश्वर क्षमा के पराकाष्ठा के जानैत छथिन आ ई क्षमा के पराकाष्ठा हमरा लोकनि प्रभु यीशु मसीह में देखैत छी। आ कोनो तरहक कतोक जँ अहाँ न्यायक व्यवस्थाके दिस ध्यान देबै तऽ एहि तरहक न्यायक व्यवस्था कतहु हमरा लोकनि नहि देखैत छी। एहिठाम प्रभु यीशु मसीह ओहि पापी स्त्रीके कहली जे अहाँ जाउ आ आजुक दिनसँ अहाँ पाप नहि करब। हमर भाय बहिन, पाप जँ अहाँ करैत छी तऽ अहाँ निश्चित रूपेण पकड़ायब, किएक तऽ पापक संज्ञा ठीक नहि अछि। पवित्र पोथी बाइबिलमे बतायल गेल अछि कि पाप जे केओ कयने छथि हुनका मृत्युदंड भेटतनि। तैं हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु यीशु मसीह जहन स्वयंके पापी बना लेलखिन तऽ हुनको मृत्युदंड भोगऽ पड़लनि। एहि बातक अहाँ एहिठाम 12 पदसँ लऽ कऽ 29 पदमे देख सकलहुँ हेँ। प्रभु यीशु लोक सबके कहलनि, जगतक इजोत तऽ हम थिकहुँ हेँ, जे हमरा पाछू जायत ओ कहियो अन्हारमे नहि चलत, मुदा जिनगीक इजोत पायत। एहि बातक हमरा लोकनि 12 पदमे देख सकैत छी। प्रभु यीशु मसीह लोक सबके कहलनि, जगतक इजोत तऽ हम थिकहुँ हेँ, जे हमरा पाछू जायत ओ कहियो अन्हारमे नहि चलता हा, मुदा जिनगीक इजोत ओ पैता। यूहन्ना कहलनि कि जे यीशु मसीह जगतक इजोत छथि। प्रभु यीशु मसीह स्वयं एहि बातक अपना मुखसँ एहिठाम बता रहल छथि कि जगतक इजोत हम थिकहुँ हेँ। तहन 3 अध्याय के 14 पदमे सेहो एहि बातक उल्लेख कयल गेल छैक। यूहन्ना अपन 11 अध्याय के 25 पदमे, यूहन्ना 10 अध्याय के 11 पदमे, यूहन्ना अपन 14 अध्याय के 6 पदमे आ यही अध्याय के एहि पोथीके 15 अध्याय के 5 पदमे एहि प्रश्नक उत्तर सेहो देवल गेल छैक। एहि तरहक प्रश्नोत्तर अहूँ देख सकैत छी आ प्रभुक महिमामे एहि बातक पाबि सकैत छी। तहन 8 अध्यायक 6 पदमे व्यवस्था विवरणक पोथीमे सेहो एहि बातक विषयमे बतायल गेल छैक। फरीसी सब यीशुसँ कहलनि, अहाँ तऽ अपन गवाही स्वयं दऽ रहल छी, अहाँके गवाही उचित नहि अछि। प्रभु यीशु मसीह हुनका उत्तर देलनि, जँ हम अपन गवाही स्वयं दऽ रहल छी तऽ हमर गवाही उचित अछि, किएक तऽ एहि बातक हम जानैत छी जे हम कतऽसँ आयल छी वा कतऽसँ हम जा रहल छी। एहिठाम प्रभु यीशु मसीह स्वयंके 13 आ 14 पदमे प्रकट करैत छथि कि ओ परमेश्वरके पुत्र थिकाह आ हुनका एहि संसारमे परमेश्वर पठौने छथिन, ओ स्वयं एहि संसारमे नहि आयल छथि। एहिठाम धार्मिक नेता और प्रभु यीशु मसीह में बड गर्मा गर्म बहस भऽ रहल छनि। जहन ओ एहि बातक घोषणा करैत छथि जे ओ जगतक इजोत थिकाह, अहाँ तऽ सांसारिक नजरीसँ एहि बातक देखैत छी, मुदा परमेश्वरक नजरीसँ जहन अहाँ एहि बातक देखनाइ आरम्भ कऽ देबै तऽ ई बात अहाँके खूब नीकसँ झलकत। एहि बातक युक्ति एहिठाम प्रभु यीशु मसीह कऽ रहल छथिन। हमर भाय बहिन, की अहाँके लग सांसारिक आँख अछि कि मनुखक आँख अछि वा ईश्वरीय आँखसँ अहाँके देख रहल छी? जँ हम न्यायो करब तऽ हमरा न्याय सच्चा अछि, किएक तऽ हम असगरे नहि थिकहुँ, हम पिताके साथ रहैत छी जे हमरा एहिठाम पठौने छथि। एहिठाम प्रभु यीशु मसीह स्वयंके गवाही दैत एहि बातक बता रहल छथि कि ओ स्वयंमे सब किछु छथि, किएक तऽ पिता हुनका एहिठाम पठौने छथिन। आ जतेक बातक एहिठाम भऽ रहल छै संसारमे, ओहि सबटा बातक ऊपर सेहो पिता परमेश्वर हुनका अधिकार दऽ देने छथिन। ओ स्वयं कहैत छथि जे हम तऽ न्याय नहि करैत छी, आ जँ केकरो करबो करब न्याय तऽ ओ न्याय उचित अछि, कारणे प्रभु हमरा एहिठाम न्याय करबाक हेतु सेहो अधिकार प्रदान कयने छथि, किएक तऽ हमर न्याय सत्यक थिक। अहूँके व्यवस्थामे लिखल अछि जे ओ मनुखक गवाही नीक उचित होइत अछि। एक तऽ हम स्वयं गवाही दैत छी और दोसर पिता हमर गवाही दैत छथि जे हमरा एहिठाम पठौने छथि। एहिठाम प्रभु यीशु मसीह नवा नेमक पोथी आ पुरना नेमक अपन कालक दिस लऽ जा रहल छथि। प्रभु यीशु मसीह एहिठाम अपना अपन गर्मा गर्म बहसमे एहि बातक बता रहल छथि न्यायी सभक, जे ओहि कालक न्यायी छलाह फरीसी आ सदुकी सब आ धर्मवृद्ध सब, हुनका सभक एहि बातक बता रहल छथि कि हुनक न्याय उचित अछि, किएक तऽ स्वयं न्याय नहि कऽ रहल छथि, मुदा हुनकामे भऽ कऽ पिता परमेश्वर न्याय कऽ रहल छथिन। एहि बातक पुष्टिकरण ओहिठाम करैत छथि कि हमर न्याय नीक अछि। जँ अहाँ अपनो दिस लऽ जा रहल छी, प्रभु यीशु मसीह ओहिठाम हुनका सभक तर्क दऽ रहल छथि कि जँ अहाँ अपनो दिस हमरा लऽ जा रहल छी तऽ अहूँके हिसाबे हमर न्याय उचित अछि, किएक तऽ मूसोक व्यवस्थामे एहि बातक बतायल गेल अछि कि हुनक न्याय बड्ड नीक होइत, तकरा केओ इनकार नहि कऽ सकैत अछि। एहिठाम प्रभु यीशु मसीह की गर्मा गर्म बहसमे एहि बातक ज्ञान ओ दऽ रहल छथिन कि पिता एहिठाम ज्ञानक बात बता रहल छथि। एहिठाम ओ अपन गवाहीके सच्चा बता रहल छथि। तेसर कारण बता रहल छथि जे पिता हुनक गवाही दैत छथि, कारणे ओ हिनका एहिठाम पठौने छथि। ओ सब यीशुसँ पुछलनि, अहाँक तऽ पिता कतऽ छथि? यीशु उत्तर देलनि, नहि तऽ हमरा जानैत छी आ नहि अहाँ हमर पिताके जानैत छी। 8 अध्यायक 19 पदमे एहि बातक बतायल गेल अछि। एहिठाम प्रभु यीशु मसीह एहि बातक ज्ञान दऽ रहल छथि। ओ सब यीशुसँ पुछलनि, अहाँक पिता कतऽ छथि? यीशु उत्तर देलनि, नहि तऽ अहाँ हमरा जानैत छी आ नहि अहाँ हमर पिताके जानैत छी। यूहन्ना 8 अध्याय तक 19 पदमे एहि बातक बतायल गेल छैक। एहिठाम धर्मवृद्ध आर फरीसी सब फेर एक बेर प्रभुके एना कऽ जानैके कहियो कोशिश कऽ रहल छथि, तैँ हुनकासँ तरह तरहक सवाल आ प्रश्न कऽ रहल छथिन। ओ आगू स्पष्ट करैत छथि जे अहाँ हमरा जानैत छी, जँ हमरा जानैत रहितहुँ तऽ एहि तरहक सवाल हमरासँ नहि करतहुँ, किएक तऽ फरीसी सब हुनकासँ कहलनि कि हम अहाँके जानैत छी। ई सब बातक प्रभु यीशु मसीह मंदिरमे उपदेश दैत कालमे भंडार घरक लग कहलनि, मुदा केओ प्रभुके नहि पकड़लखिन वा एना कहियो केओ प्रभुके पकड़ि नहि सकलखिन। कारण की रहैक, अखन धरि हुनक काल नहि आयल रहनि। प्रभु यीशु मसीह एहिठाम एहि बातक स्पष्टीकरण कऽ रहल छथि। हुनक काल अखन धरि नहि आयल रहनि, किएक तऽ यीशुके काल अखन धरि नहि आयल छलैक। एहि बातक पवित्र पोथी बाइबिल सेहो बताबैत अछि। यीशु हुनकासँ फेर कहलनि, हम जा रहल छी, अहाँ हमरा खोजब और हमर पापमे अहाँ मुअल रहलहुँ हँ, मुदा एहि बातक अहाँ सेहो जानब। एहि पर यहूदी सब अपनामे बाजऽ लगलाह, ई की स्वयंके मारि देतैक? एहि बातक की बजैत छथि? जतऽ हम जा रहल छी ओतऽ अहाँ नहि जायब। ई बात सुनिके यहूदी सबके नीक नहि लागलनि। अब तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि, हमरा एहिठाम विदा दिअ। हाँ, दोसर दिन फेर अहाँसँ भेंट करब, जँ प्रभु यीशु मसीहके इच्छा हैत। हाँ, पाती लिखनाइ नहि बिसरायब। प्रभु यीशु मसीहके नेह सैद घड़ी अहाँके जिंदगीमे बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तऽ हमरा फोन नंबर पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सबके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।